नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना अपन पूरा टीम के साथ में अखन अहाँ सबके बीच में छी। और दर्शक बंधु, बहुत ही खुशी के बात है, अखन हम सब शूटिंग कर रहल छलहुँ और एकाएक कोरियर से एक डब्बा आयल और हमरा पतो नहीं है कि डब्बा कथी छै नहीं छै, बस एहिमे ई लिखल छै ए एम फिल्म प्रोडक्शन दीपक दीवाना, मतलब और जे एतुका एड्रेस छै से लिखल छै। और एहि डिब्बा के हम चाहलहुँ जे मतलब अहाँ सबके बीच में एकरा खोलू, की छै डिब्बा और कहाँ से एलै हन नहीं एलै हन, बड़ा संदिग्ध बात छै। हमरा बुझाय चूना लाल के नहीं, हिनका झूना लाल के सासुर से एलै हन, कियाकि बियाह में दुल्हा इएह बनल छथिन। हाँ, इनके ई शादी के अहीं गिफ्ट अहीं एलै। सासुर से एलै हन की? हाँ, इनके सासुर से। आबि सकै छी सर? अहाँ छियै एतऽ, अहाँके दुल्हनिया छै तऽ एतऽ, सालियो दुल्हा छै एतऽ। इम्हर, दुल्हिन एतऽ, साइर ही एतऽ, ससुर जी ससुर एतऽ आ यानी नैहर ग्रामीण सब सासुर के दुनू से एतै। सब एतै छै। और के मतलब भेजत? तऽ ई के भेज सकैया? हँ। ई बहुत मतलब कि सस्पेंस बात छुपल छै कि आखिर ई डिब्बा कतौ से एलै हन। और एमे छै एहि दुआरे सस्पेंस छुपल छै कि नामे नहि ककरो पता चललै जे कतौ से एलै हन। हे। लेकिन एकरा जल्दी से जल्दी खोलल जाय और मतलब देखायल जाय जे एहिमे की छै नहीं छै। की एकरा खोलऽ के लेल सबसँ पहिले जे छै से एक बेर आराम से बम उम हैत नहीं तऽ सही बात ये डब्बा में की है नहीं है। हिनका हाथ से खोलबाउ। हमरे डर हो जाता है। किया? उड़ नहीं जाओ। आ नहीं टाके चाहिए छोटा की साली से सरोजनी से कन्या से बनवाइल। बूढ़ सूढ़ से की खोलबाबै छी? हेयौ बूढ़ सर, सूढ़ के तऽ ओनाहिते हाथ ओना जे कलपैत खोलबै के ई शॉर्ट सर्किट के फाटि जेतै तब। चलू, नहीं, कोनो नहीं, बात एहन नहीं, कोनो बात नहीं। एहन कोनो बात नहीं छै। जो डर गया वो मर गया। मर गया नहीं, जो डर गया वो घर गया। ओ, जो डर गया वो घर गया। चलू, एकरा धाय धाय खोलै छी। ई घसकट्टा चक्कू छै की? नहीं यौ, अथी मुल्ली काटे वाला सर। हाय। चलू। ई हाँ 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 हाँ। किया डरा दै छियै अहाँ? बीच बीच में किया रोकि दै छियै? चलू, खुल जा सिम सिम, खुल जा सिम सिम। एक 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 कथी है अथी और। जिनके चिराग है। यौ, एक चीज और। लाल बत्ती जले है तऽ। गलत चीज। बजो दुल्हा सरकार भागि जेतै बेकार। खुल जा सिम सिम, हाँ, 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 हाँ। भाई। बीच में डरा दै छियै अहाँ यौ। निकालियो। खुल जा सिम सिम, खुल जा सिम। ए ए ए। नहीं। निकालियो। बजियौ। निकालियो ना। डर लगा दैया अहाँ। जोर लगा के ए, पैसा जोर लगा के। वाह, निकला दियो ने। देखिए, उल्टा है, सुनटा करियो फूल दिसन। हाँ। फूल देखाबी ने, फूल देखाबी ने पहिले। ओ कोन फूल छै? गुलदस्ता वाला छै। खास फोफी जी के। हैप्पी बर्थडे टू यू कहिए सर। हैप्पी जा हैप्पी। अरे पहिले तऽ खोलऽ दियौ बाबा। सबके एक एक टा के खोलल जेतै। अनुमान लगाउ की भऽ सकैया एहिमे? की भऽ सकै है अनुमान। सर यौ? ई फोफी जी के छै। ओ नाम लिखल छै ना, ताहि दुआरे। एमे नाम लिखल छै फोफी कुमारी। ए भेलै। टॉफी के। फोफी जी के लेल ताली। ई फोफी जी के छै, लीची वाला टॉफी देलकन हन बाबू। हे। नहीं, के बैठलकन ई अखन तक नहीं पता लगले हन, ताहि दुआरे यहाँ अपना हाथ में राखू। पहिले यहाँ अपना हाथ में राखू। यहाँ नाम के। नहि पढ़िए। तोरा रह दियौ। नाम छै एहिमे। नाम अखन कहाँ अखन खुललै? नाम छै ई फोफी जी के छै। कहाँ छै? आब तऽ पहिले खोलि रहल अछि ने सर। एहिमे कथी मालूम या? गिफ्ट छै। एहिमे है कन कैडबरीज। कैडबरीज। तऽ हाँ। अरे कॉफी वाला कप हेतै। हाँ। कॉफी वाला कप। क्या गो छै? नहीं पहिले यौ, सब डेयरी मिल्क हो सके है। नहि, कॉफी वाला कप भऽ सकै छै। अरे वाह, दुनू एके रंग। सिम डब्बा। कॉफी वाला कप होइ छै इहो। ई चिट्ठी। चिट्ठी चिट्ठी। चिट्ठी और एमे किछु नहीं। आई है आई। आई है सजन के ना। हैप्पी। बाप रे बा, देख लियौ। हैप्पी न्यू ई चिट्ठी छै एहिमे। अपने से खाली पढ़ लियो पहिले। अपने सब अहाँ सब पढ़ि लियौ की छै। तकर बाद तकर हम बाद हम हाँ, पहिले अहाँ सब पढ़ि लियौ। एक छिन में पांच के पढ़ लेथिन सब लोग। हाँ, अच्छा, हाँ, ई तऽ बात छै। दीपक दीवाना सभी कलाकारों को happy new year. Happy new year, happy new year, happy new year जे 2024। सेम टू यू। प्यार हो गया है। किससे? आप सभी लोगों से। आ thank you so much. एहिमे लिखल छै कि आप सभी लोगों से प्यार हो गया है, इसलिए हमने गिफ्ट भेजा है। ठीक है। Thank you. एहिमे लिखल छै गोभी जी के लेल। अच्छा, फोफी जी के लेल। फोफी जी का मैं गर्लफ्रेंड हूँ, बबलू मंडल जी। बबलू मंडल जी। एकर मतलब सहेली भेलै सर। फोफी जी का फोफी जी के पसंद बबलू, बबलू मंडल जी, बबलू मंडल जी के छै ई। चलू। बबलू मंडल जी के। बबलू मंडल जी भेजलखिन हन सब कलाकार के लेल। तऽ बबलू मंडल जी के नंबर लिखल छै और हिनका फोन लगा कऽ फोन मतलब लगा के अभी बात कयल जाय। अखन अखने के अखने बात कयल जाय। हाँ, अखने बात कयल जाय और शुभकामना भी हुनका जे छै। नया दए साल जाय। के। हाँ, 7 8 और कथी कथी और छै? सबटा कहि देबै तऽ सब ओ नंबर तऽ वैसे भी सबके पास चलि गेलनि। नंबर तऽ है यौ ऊपर में। चलू आब हिनका फोन लगायल जेतै जे गिफ्ट भेजलखिन हन और हिनका से बात कयल जेतै। स्पीकर ऑन सब कलाकार के लेल मतलब वीडियो भेजलखिन हन। कॉल। स्पीकर ऑन कऽ के सर। कथी भेलै? स्पीकर ऑन कऽ के बात करू। कैला फोन में कुछ छै की? स्पीकरे ऑन छै सर। हम सब सब करे। नहीं, उनका कोई मतलब बक्सा में लगाओ। और जे नंबर हमरा भेजलखिन हन एहि लेटर पर में ओ नंबर है, हम लगेलहुँ हन और रिंग जाइए। हाँ, जा रहल यऽ लेकिन फोन नहीं उठा रहल छथिन। बुझाइ छथिन ओ वीडियो देखे में मतलब कहीं व्यस्त भऽ व्यस्त गेला। भऽ गेला। सर वीडियो तो मोबाइल से न देखतै। हाँ, hello hello sir, happy new year, नया साल का। नया साल के अहूँ के सबसे पहले ढेर सारा शुभकामना दै छी। और हम ए एम फिल्म प्रोडक्शन से बाजि रहल छी दीपक जी और पूरा टीम के साथ छी अखन। और अखन जे वीडियो हम सब ब्लॉग बना रहल छी ओ अहीं के भेजल गिफ्ट के बना रहल छी, ठीक छै? हाँ ठीक छै, thank you. और मतलब अहाँ के हम नहीं पहचानलहुँ, अपने गिफ्ट बड़ा संदिग्ध हालत में मतलब भेजलहुँ। और जो मतलब ई झूना लाल जी सबके डरा देलखिन जे बम एलै हन प्रोडक्शन में। ऐसा नहीं, हम कहलिए कि ट्राई करके देखते हैं ये एड्रेस पर पहुंचते हैं ये सामान की नहीं। ओ ट्राई करके देखते हैं कि एड्रेस पे पहुंचते हैं कि नहीं, लेकिन आपका इस एड्रेस पर में गिफ्ट पहुंच चुका है और सभी कलाकार हम लोग एकत्रित हैं। आप वीडियो कॉल पे भी हम लोगों को अभी देख सकते हैं। आपके लिए 2024 के लिए तोहफा है कि लाइव, हाँ वीडियो कॉल पे अभी उपलब्ध हैं आप? हाँ, अभी 5 मिनट में बाहर आया हूँ। अच्छा, कोई काम से तो मैं घर में जा रहा हूँ, अभी 2 मिनट में घर पहुँच जाऊँ। अच्छा ठीक है। तो अपने के कहाँ घर भेल? हमारे घर वाले माहे सिंगिया कुशेश्वर स्थान। ओ कुशेश्वर स्थान। कुशेश्वर स्थान नहीं पड़े छै, माहे सिंगिया होके जाइ छै, मेहरी से लहरियासराय से 2 घंटा लागे छै। अच्छा तो चलू ने, कुशेश्वर स्थान क्षेत्र भेलै ने? क्षेत्र भेलै। प्रेम से बाजू कुशेश्वर बाबा की जय। सबसे पहले कुशेश्वर बाबा के जय कऽ देलियै हम सब। और हमरा श्यामा माई के मंदिर आवे वाला छियै ना अभी। अच्छा, 1-1.5 महीने के बाद में घर आएंगे ना, अभी तो बेंगलोर में है फिलहाल। बेंगलोर में अहाँ छियै और अहाँ के सब वीडियो में कमेंट अबै छै। हमर सबके जे ब्लॉगिंग चैनल अइ बीना श्री ब्लॉग, ओहि पर में खास कऽ अहाँ के सब कमेंट अबैया और हुनकर ऑनर भी अखन हमरा पास में छथि। प्रोपराइटर जी जे छथिन बीना जी अखन साक्षात अहाँ के छथि, दर्शन भऽ जैते अगर अहाँ के अथी वीडियो कॉल रहिता। इंटरनेट रहिते तो। हाँ। हम ठीक छै, अभी करै छी 2 मिनट या 2 मिनट घर में। नहीं नहीं, अस्थिर से अहाँ जायब घर पर में, कोनो धरफड़ा के नहीं छै। चूना लाल जी एतै छथि, झूना लाल जी। और अहाँ के गिफ्ट किनका किनका के लेल छै एहिमे? फोफी जी के लेल। फोफी जी का आपका कप दिए हैं चाय पीने के लिए। एक दिन चाय पी रहे थे ना आप लोग। अच्छा, वो घामनी और वो धामनी वाला जो शूट कर रहे थे। अच्छा, धामनी वाला स्टील का, हाँ, स्टील का जो कप देखे ना, बोले सर के लिए कप भेजेंगे चाय। हमरा लेल चाय के कप भेजलिए हन? हाँ, फोफी जी के लिए भी कॉफी। दो है ना सर। फोफी जी के लेल कॉफी भेजलिए हन? ना, कॉफी वाला कप है। ओ फोफी जी के लेल कॉफी वाला, हमरा लेल चाय वाला। ना, दोनों सेम सेम कप है। ओ एगो फोफी जी के लेल कॉफी वाला, एगो हमरा लेल कॉफी वाला। अच्छा चलू, दुनू आदमी कॉफी वाला। चाय वाला केकरा केकरा लेल है यो? बिना श्री सब चाइयो पीते वो हो गया। नहीं देखियो, फरछिया के कहियो, नहीं तो हम सब आदमी लड़ि जेबै। डिब्बा छै 4 गो आ मुँह ताकै छै 12 गो आदमी, सब लड़ाई कऽ लेबै हम सब, चूना खचरी कऽ लेबै। कप अहाँ सब रखू आ चॉकलेट जे है से सबके बांटि दियौ। नहीं नहीं, एकरा फरछियाबऽ दियौ। कहियो कहियो केकर केकर छै, नहीं तो सब आदमी मारि कऽ लेबै अखने। सब कलाकार के छै, ई नहीं छै कि ओकर उ छै, उ छै, सब मार मिल बाँट के। नहीं, ई अहाँ लड़ाई लगा देलियै। ओहिमे हमरा कहलियै अहाँ कॉफी वाला लेब तऽ हम किया दऽ देबै झूना लाल के यौ? उ बात नहीं छै। अच्छा ठीक छै, हम बात करै छी, 2 मिनट रुकू। अच्छा अच्छा, ई भऽ गेलै अथी। हाँ तऽ ठीक छै, 2 मिनटमे अहाँ वीडियो कॉल करू। हाँ ठीक छै, ठीक छै, धन्यवाद। बात बुझि गेलियै। आब लड़ाई अहाँ सब हमर गर्दन नहि पकड़ब, एहि दुआरे हम सर ई गलत बात यऽ। देखियौ, जे चीज दै वाला छै से देब, जे नहि दै वाला छै ओकरा हमरा चुपचाप लिअ दिअ। सर मुंह मीठा कर दिया हमरा पहले सबके। कप के देखो, कप कौन सा कलर की छै? नहि, कप सर, बादमे, एगो डब्बा पहिले मुँह बाकिए है। मीठा। ई जे छै से अहाँके ई भऽ गेलै अहाँके जे जे बबलू जी के नाम पर मे ओजका टॉफी छै। अकेला थोड़े एकरा दऽ देबै जे लऽ कऽ चलि जेतै। बुझ आइ हम अकेला लेना चाहै छी। डब्बा पकड़ा देलियै हमरा। नहि, अकेला वाला एतऽ बात नहि अहाँ डब्बा करियौ। हमरा पकड़ा देली किया? नहि तऽ लड़ाइ भऽ जेतै। लुटीसो नहि करबै, हाथमे मुँह देख कऽ देबै। नहि, एनामे फेर मारि भऽ जेतै। कनी देर पहिले बियाहमे मारि भेबे केलै, एतऽसँ खेनाइ शुरू करतै। 1 पहिले दुल्हन के। 2 हम अपन एतऽ राखि लै छी। 4 हमर छूट नहि जाय ताहि दुआरे नहि। नहि, हम ई नहि चाहै छी मुँह देख कऽ। देखियौ, एगो हमर सबके सब्सक्राइबर छथिन और सब आदमी के लेल ई टॉफी के नाम कनि पढ़ि कऽ बतेबै। नया साल के उपलक्ष्य में हमरा नया साल के उपलक्ष्य में। हाँ, राघव जी, राघव जी, बिना श्री ब्लॉग जी, बिना श्री ब्लॉग छथिन साक्षात एतऽ और हुनकर बौआ छथिन इम्हर। आउ, ई बौआ के नाम छै राजा हिंदुस्तानी। सबसे पहिले हम बबलू जी के ई कहबै। Thank you, thank और हैया हमर कैमरामैन जी राज, मतलब मंगरुआ जी छथि और मैं कैमरामैन के भी दऽ दै छियै। अच्छा, इम्हर लिअ, अहाँ सब लिअ और जतेक इम्हर सब यानी कि छै। बबलू मंडल जी सब गोरा के मुंह मीठा, सब गोरा यानी चॉकलेट से ओहो नया साल के हैप्पी न्यू ईयर के जे छै। और एकरा खा के पहिले बताउ जी केहन लगै छै टॉफी। हां, खोलल जाय, खोलल जाय। वाह, चॉकलेट तऽ बड़ी बढ़िया छै देखऽ सबसे में। पहिले देख लियौ। सारा शुभकामना दऽ रहल छियै बबलू हां, जी बबलू के। मंडल जी के ओहो नया साल पूरा के टीम के तरफ से, हुनका तरफ से हम मुंह मीठा कहि रहल छी। गजब के, गजब के, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। 2024 अहाँ के लेल बहुत किया हम ताली बजेलियै से नहि बुझलियै? मुंह में देलियै कि भुरभुरा गेलै। मेहनत नहीं करे पड़ले सर। एगो होइ छै चौबनिया चॉकलेट जे दांत पे पर पिसा जाइ छै, चिपै के जाइ। ओकरा चूसैत रहू। नहि, चॉकलेट केहन लागल? बढ़िया लागल। दांत दांत में चिपकल? नहि नहि, भखरि गेलै। हैं? भखरि गेलै। केना? यानी कि बिना दांत जेना वाला खा पेड़ा खाइ छी तेना भखरि गेलै। कथी? पेड़ा के तरह गेलै। बिल्कुल सही। अहाँ बबलू मंडल के लेल की कहऽ चाहबै? बबलू मंडल के लेके कहबै, बढ़िया काम केलकै हन, सबके स्वागत केलकै हन। वाह वाह, बहुत बढ़िया। आइयो दू कदम आगे आबि कऽ कहियौ। बबलू जी देख रहल छथिन ओतऽ। नया साल के ढेर सारा कहियौ, कहियौ। नया साल के ढेर शुभकामना। ढेर सारा नहि, नया साल के ढेर सारा शुभकामना। नया साल के ढेर सारा शुभकामना। 2024। नया साल के ढेर सारा शुभकामना। नया साल के ढेर सारा? सारा सारा शुभकामना। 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 Happy new year. Happy new year 2024। चलू, बहुत बढ़िया, वाह। अपना सबके जाय के छै जुनपुतीपुर में, अपना सबके तीपुर में। कोन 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 कहै छलियै? हाँ, अच्छा चलू, ओहो बात हेतै। अच्छा, और डिब्बा के खोलल जाय। एहिमे में कैडबरी। ओ, इहो में कैडबरी छै। देखियौ कते सारा। देखियौ, मेन की होइ छै, टॉफी नहि देखियौ, ई भेलै बबलू मंडल जी के प्यार छै अपना प्यार सब छै एहिमे कलाकार भरल। एहिमे सर और हर हर मतलब वीडियो के ई सब देखै छथिन। एहन कोनो वीडियो नहि छै कि ओ नहि देखै छै। डेयरी हर मिल्क, वीडियो डेयरी पर मिल्क। कमेंट करै छथिन। हाँ, डेयरी मिल्क। और कते मतलब आनंद आबि रहल छै जे सब गोरा के अपना सबके जे छै एते प्यार दै छथिन। देख लियौ, ई कनि बड़का बात नहि भेलै। सही बात बोललखिन। चलू, देख लियौ कते सुंदर एहिमे खूबसूरत चीज छै। इहो देलखिन हन। चॉकलेट के लेकिन नाम की है? आँ? चॉकलेट एहिमे छै चॉकलेट में 5 स्टार, 6 स्टार एंड 2 स्टार और 5। एहिमे आब ई सब कलाकार के लेल छै, लेकिन 5 स्टार रेटिंग अखन मिल रहल छै बीना श्री ब्लॉग के मालकिन के। लियो। Thank you Bablu. ताली हिनका के लेल, कियाकि हिनकर ब्लॉग पर में हुनकर कमेंट आबैत रहै छै, ताहि दुआरे हम चाहै छी कि जे मतलब हिनका जाय और हिनका और भी मतलब हौसला बढ़े से आगे और आगे से आगे बढ़े और बढ़िया से बढ़िया चुनु मुनु के ई बैठ बैठ के देथिन, ताकि एही तरह जे छै सबके साथ एगो एकरा खोलू ना, मजाक देखाबैत रहब। हाँ, और इम्हर जे छै से एगो खोलि रहल छी। एहिमे की है? आब एहिमे कथी छै? कहलखिन तऽ हाँ हाँ हाँ, चलू, ई सब अहाँके एलै हन एतऽ ऑस्ट्रेलियासँ नहि यौ, बेंगलोरसँ। बैंगलोर, फिलहाल बैंगलोरे छथिन ना? हाँ हाँ। ताहि चलते बैंगलोर। बैंगलोर से भेजलखिन ना? ओते बेर नहि कहियौ, एक बेर नाम कहियौ बहुत। ई सब नाम ओते बेर नहि बजल जाइ छै। ई कहियौ कि बबलू जी ने भेजलखिन हन। हाँ, बबलू जी मतलब एते दूर से भेजलखिन ना। दुलाल सबके छोड़ा, हमरा एकरा फेर रिटर्न कऽ दै के छै। यानी कि खाली डब्बा सब उनके भेज देबै जे फेर आपस में हाँ भरि के आबै। आब ई देख लियौ, ई में छै कप। हमरा कहाँ दिन देखलखिन स्टील वाला में पियैत आ कॉफी जी के, नहि सॉरी, फोफी जी के, तऽ ओतऽ कहलखिन कि जे आब एहि वाला में ढारि ढारि कऽ पियै लए। देख लियौ, वाह फोफी जी, आपको मिला है बबलू मंडल जी के तरफ से एक प्यार भरा कप। कप मिला है। लीजिए, वाह कितना खूबसूरत है। लीजिए लीजिए, हाथ में पकड़िए और फोटो फोटोग्राफर इसमें फोकस दीजिए, आगे दीजिए आपने। हाँ, चलू एना हाथ से, दुनू हाथ से पकड़ियो। ये बहुत भेलै अहाँ के लेल। चलो ताली, बहुत बढ़िया। और Bablu ji thank you so much. Bablu ji के लेल 4 गो लाइन इंग्लिश में कहियो। नहीं नहीं सॉरी, कि पप्पी जी की ज्यादा ही तारीफ करत रहै छथिन। हाँ, नहीं देख लियो कप के खूबसूरती के साथ साथ बात में भी खूबसूरत हेबाक चाही। और हिनका बड़ा मतलब कि नीक लगले किया कि बबलू मंडल भेजल कि ना I love you. हई हई कहाँ छी यौ? हिनका कहऽ पड़तै ने। हां कहि दियौ। चलू अहाँ जे छै से हाथ में ई ल क एना क क जा पीछे और कुछ लिखल है बड़का अक्षर में, पीछे कुछ और लगा लिखल है। और देख लियो my love, my love, love is हाँ लिंक, लिखल के ना हार्ट टच। हाँ लियो एकरा पकड़ू। हमरा केला तऽ बेइज्जती नहीं करै नहीं छियै? बेइज्जती दूर नहीं जो नहीं हो। अहाँ 4 शब्द हुनका कहियो, तब तक अहाँ झाड़ि झाड़ि कऽ खाउ। चलियो कहियो अहाँ 4 गो शब्द सबसे कनि। पहिले thank you so much. मतलब हमरा सबके एते प्यार दुलार दै छी बबलू मंडल जी। अहाँ जे कि एतेक दूर से हमरा के खातिर गिफ्ट भेजलहुँ हन, बहुत ही खुशी लागल। बबलू जी के लेल कहियो। हाँ हाँ बहुत ही हुनके कहै छियै, हुनके कहै छियै कियाकि एते दूर से मतलब गिफ्ट भेजना एते प्यार हमरा दूर के कहाँ छथिन, लगे के रहै छथिन दूर में। अगर रहै छथिन ना दूर, हाँ। वहाँ से भेजलखिन ना। कोई बात नहीं छै, प्यार तऽ अहाँ के लिए करीबे छन हुनकर। हाँ हाँ से नया बात साल तऽ के छै। अपना मुंह से कहि दियौ नया से साल बात के तऽ छै। हाँ और सबसे पहले नया साल के ढेर सारा शुभकामना, हैप्पी न्यू ईयर। नया साल बहुत नीक जकाँ मनायब। हाँ आइ का तारीख छै? बबलू मंडल जी, बबलू मंडल जी देख लिअ एहि ब्लॉग में अधूरा चीज देलियै हन, अगला ब्लॉग में अहाँ पूरा चीज भेज देबै। हमर चूना लाल, झूना लाल, लवर सटकी, मनसुखा मंगरुआ सब कलाकार ये, सबके कॉफीए वाला दियौ। ओना चाय वाला देबै तऽ नहि, नहीं तऽ फेर लड़ि जेतै। नहीं यौ एहन कोनो बात नहीं छै। हाँ, ओहिमे देखियौ ने कथी कथी। ताहि दुआरे इहो उएह चीज छै। तऽ तऽ एक बार देखे में कहि जाइ नहीं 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 ओहो उएह एक बार चीज देखे में की जाइ छै? अहाँ की चाहै छियै? एकरा छुपा दियै? बस हमरा सबके प्यार दुलार दे वही चाही। इएह बहुत मन छै। में होइ छन कि खाली हमर सबके वीडियो देखनाइ अहाँ बिसरब नहि। प्यार बबलू दुलार जी दू और हमरा सबके किछु नहीं चाही। बस प्यार। दर्शक बंधु हिनकर प्यार प्यार बनेने रहियो अहाँ। बस अहाँ सब अपन आशीर्वाद बनेने रहियो कि हम सब आगा से आगा बढ़ी। कोनो भी कलाकार के लेल एतबे बहुत बड़ा होइ छै, अगर अहाँ सब कम से कम 4 गो शब्द लिख देलियै वएह बहुत बड़ी बात छै। डिफरेंट कलर सब। हमरा नसीब में करिकबे छै लिखल यौ, गोरका चलि गेलै उम्हर। मस्त ये ई भी कलर मस्त। लेकिन सर हमरा लिखल सर के के हन, नजर नहीं लगतन ओहि चलते। हमरा लिखल के हन एहिमे प्लेन फेल। यौ सरकारी प्लेन कोन के टिकट नहीं है, प्लेन के टिकट नहीं है। नहीं कथी लिखल छै बुआ? कनि प्लान फेल, प्लानिंग फेल है। केहन बात करै छी यौ, देख लियौ। लेकिन बहुत खूबसूरत छनि, ओनाहिते हंसी मजाक कऽ रहल छी बबलू जी। दुनू कप और चाय के जगह पर में अहाँ बिस्कुटो देलू हन। पाउन रोटी है, हैं? पाउन रोटी लिअ पान रोटी खा लिअ चाय साथ। गुज गुज ओहने करै छै। देख लियौ एक दुनू के एक साथ रख। हाँ एक प्लेट में 2 गो अंडा, एगो है गरम एगो है ठंडा। जा राखि लियौ। चलू तऽ दर्शक बंधु देखलियै हमरा सबके मेन छलै कि कहाँ से ई एलै हन, कतऽ छै, की छै, नहि छै। लेकिन ई खोललाके बादमे एहिमे सारा जे ई चिट्ठी मिललै तऽ ओहिमे पता लगलै कि बबलू जी छथिन कुशेश्वर स्थान अपना दरभंगे के कुशेश्वर बाबा के मंदिर बहुत बड़ा मंदिर छै और बहुत ही नामी चर्चित तीर्थ स्थल छै। हमसब जेबो करै छी कुशेश्वर स्थान। और ई अपने मिथिला मैथिलीसँ छै तऽ हर वीडियोमे मतलब कि ई जे छै से कमेंट करिते रहै छै हर वीडियो में। हमरा बुझाय तकरीबन तकरीबन हमर सबके हर जते चैनल पर, हर चैनल पर में, हाँ पर वीडियो पर, यानी कि एते अपना सबसे और हमरा बुझाइया कि हुनकर जे छै से वीडियो कॉल आबि गेलै। और ई नंबर पहिलेहो आयल छै, लेकिन बुझि पड़ैया जे हम नहि उठा सकलियै, सॉरी। बबलू जी के नंबर पहिले ई नंबर से आयल छलै, लेकिन हम नहि उठा सकलियै, यानी चिन्ह नहि पबै छियै। नमस्ते जी नमस्कार। देख लिअ बबलू जी, अखन हम सब कलाकार छी एतऽ, देख लिअ फोफी जी छै। कैमरा पर अगर फेस कनि फोकस कऽ दियौ सर। हाँ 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 की कहऽ चाहै छियै? फोफी जी के एक्टिंग हमको उसका आवाज उवाज सब पसंद पड़ते हैं। फोफी जी का एक्टिंग और आवाज आपको बहुत पसंद पड़ते हैं। बहुत बहुत धन्यवाद आपके, बहुत बहुत धन्यवाद। साक्षात फोफी जी छै। नमस्कार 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 दीदी, आप दीदी ही बोलेंगे आपको, अपनी ना दीदी लगती है। कोई बात नहीं, आप प्यार से जो बुलाइए उसी में हम लोग खुश हैं। आप ही लोग के लिए तो हम लोग इतना मेहनत करते हैं। तहन बताओ, यानी कि अपना ई सब जे भेजलियै ताहिसँ हमरा सबके बहुत खुशी मिलल और बहुत नीक यऽ कि एहि तरह जे छै मनोरंजन हमसब कराबैत रहै छी और करवाबैत देखैत रहू। और ढेर सारा नया साल के अपने के दै छी शुभकामना, पूरा परिवार के दै छी, पूरा टीम देख के। लियौ, इएह बबलू जी छथिन, अखन वीडियो कॉल पर हमरा सबके साथ में छथिन लैंडलाइन पर में। और ई मंगरू जी नमस्ते। मंगरू जी कतऽ छथिन कैमरा में? हैया हैया हैया। कैमरामैन बतै छथिन। पूरा दांत खोलने छै अहाँके। और ई रहलै चूना लाल जी। चूनालाल, झूनालाल के लिए तो गिफ्ट अच्छा रख रखे हैं, वो तो हम आएंगे तब देंगे उनका दोनों को। ओ हिनका दुनू के अहाँ अलग से देबै? दूसरा है। ए बात ई गड़बड़, अहाँ फेर संदिग्ध में अहाँ बात कर ले मिक्स में। आइयो हमरा ले अहाँ करिकवा कप भेजलहुँ, एकरा अलग से गोरका देबै? नहीं, वो लोग का दोनों का फ्रेम वाला है गिफ्ट। ओ फ्रेम वाला? तऽ ई फ्रेम वाला कलाकारो छै, एके फ्रेम में दुनू आबि जाइ छै। दुनू आदमी ठाढ़ भऽ जइयौ तऽ देख लियौ, हिनकर कद और काठी हिसाब से फ्रेम के अहाँ बढ़वा लियौ। नहीं नहीं, कहै छै ने रब ने बनाया जोड़ी, जोड़ी बड़ा मस्त है। छै ने? जी, जी, जी। दुनू गोटा के एक्टिंग केहन लगैया अपने के? बढ़िया एकदम, चूनालाल जी तऽ धमाल मचा देने छथिन। की बढ़िया छै ने चूना लाल जी के एक्टिंग? हाँ। आ झूना लाल के जे पॉपुलर डायलॉग छै से केहन लगैया? फूल बरसाओ मेरे महबूब आए। आहा हा, झूना लाल के देख लियौ, गाना हिट कऽ गेलै अहाँ। एगो गाना सुनाइए दियौ। चलू बहुत बढ़िया, एक लाइन कनि सुना दियौ। इएह अवसर पर मौका पर गाबि दियौ। हैया एक मिनट, एक मिनट, कनि कनि हैया कनि कहि दियौ, बहारो फूल बरसल। बहारो फूल बरसाओ आहा। मेरा महबूब। ओ ओ हो हो, खा लिअ टॉफी खा लिअ, ऐसा आगे नहीं गाओ, ऐसा आगे नहीं गाओ। और हैया लिअ, हैया चांदनी के ढेर सारी शुभकामनाएं। आपको भी नया साल के ढेर का शुभकामना दे रही हूँ। नया साल के 150 शुभकामना दऽ रहल यऽ। तऽ ई देख, और ई देख लिअ मनसुखा जी छथि हैया। नमस्कार। हाँ, मनसुखा जी के जानै छियै, कहलखिन से बबलू मंडल जी कमेंट करै छथिन, हम सब सुनैत रहै छी। आहा, नमस्कार नमस्कार। नया साल के ढेर सारा शुभकामनाएं पूरे ऑल फैमिली के आके, और नया साल बढ़िया से मनाओ, खुशी से मनाओ। और ई पूरा सब आदमी हमसब शूटिंग करै छलहुँ अखन, सब कलाकार एतऽ छलहुँ हमसब मौजूद। और अहाँके जे छै से अखन चाहलहुँ लाइव में बात कराउ। और अखन अहाँके लेल स्पेशल ब्लॉग बनि रहल यऽ, और एहि स्पेशल कार्यक्रम में सिर्फ अहीँके नाम लेबल जा रहल यऽ, कियाकि आइके स्पेशल आदमी अहाँ भेलियै। और कलाकार के ई एकरा एक कप नहि कहल जाय, ई बहुत बड़ा एक अवार्ड भेलै जे अहाँ कलाकार के देलियै हन। एहिसँ की होइ छै, हौसला उत्साह बढ़ै छै। जी जी। और सब कलाकार चाहै छै कि जे और बढ़िया से बढ़िया करी, जे एनाहिते प्रोत्साहन आगे से आगे मिले, बुझलियै। एगो हैया दुल्हिन छथिन, दुल्हा छोड़ि कऽ चलि गेलै, कनि एकरो किछु कहि दियौ। नया साल के ढेर सारा नमस्ते। नया साल के ढेर सारा शुभकामना। जी, नया जुड़लखिन हन, बियाह भेलै हन, काल्हि जाकऽ दुल्हा एतै, अहाँ पहुँचै जेबै। अखन फिक्स फैमिली नहि भेलै हन बेचारी। एक हैया छथिन। नमस्कार, नया साल के ढेर सारा शुभकामना, 2024 अहाँके बढ़िया बीते। तऽ बबलू जी बहुत ही बढ़िया लागल अपने से गप कऽ कऽ, और बस एनाहिते अहाँ जे छै से कमेंट करैत रहब और हमसब अहाँसँ जुड़ल रहब। और अहाँ के ये देख लिअ, गिफ्ट भी रखने छी हम। अहाँके गिफ्ट देख लिअ, ई चुनू मुनू लए रखने छथिन। ठीक छै, और किछु कहऽ चाहबै कलाकार के? नहीं, एनाहिते वीडियो अच्छा अच्छा बनाइयो, बहुत अच्छा लागै छै एकदम। ठीक लगैया ने? हमरा आर के घर में मम्मी आर पप्पा आर छथिन ने, सब वीडियो है आर के देखै छै बैठ। एक एक हमर भतीजी छै, कहलकै हम चूना लाल जे मिलेंगे। हाँ। हम जब आएंगे तब चूना लाल से मिला देंगे। चूना लाल जी सँ? हाँ, हमारा भतीजी बड़ा याद करता है चूना लाल जी को। चलू बढ़िया। हमर थुथना फ्रेश अबैया अहाँके? यार हाँ, पूरा आबै छै। कते खिलखिला कऽ हँसलियै। बहुत शर्माइ छथिन लेकिन। बहुत नहीं यौ, बात ते ने बाजि देलखिन ताहि दुआरे। फॉफी जी टॉफी खा के नर्वस आ गेलखिन हन। चलू एगो एगो टॉफी खोलि कऽ आ खा कऽ देखा दियौ हिनका मुँह मुँह नहीं तब मुँह में खा कऽ देखा दियौ। बबलू मंडल जी के तऽ ई हेतै कि अहाँ हुनकर गिफ्ट जे छै पसंद छै। हिनका पता लगतै ने जे देलकै। अहाँके देखा के खइयै। नहीं, एनाहितो खा सकै छी। नहि नहि, हिनका हेतै कहीं डायरेक्टर साहब खा गेलै, ताहि दुआरे खइयौ मुँह में, मुँह के सामने खा कऽ देख, खा कऽ देखैयौ, खा कऽ देखा दियौ। हम आर से रियल अखनो तऽ रियले में छियौ सरकार। ढाई। बाप रे। अब एहिमे खेलके से हम ई नहि कहबै कि आधा अहाँ खा लिअ, कियाकि पूरा जेना खा जाउ। बुझेले कि वीडियो कॉल पर भैंसुर बैसल छै तेना मजा कऽ खेलके। चलू बबलू जी, बहुत बहुत धन्यवाद, फिर अपने से मिलब की। नमस्कार पूरा टीम के तरफ से। गुड मॉर्निंग, गुड नाइट, नमस्कार, गुड नाइट। तऽ दर्शक बंधु देख लेलियै, अखन हमसब बबलू जी छलखिन, हुनकासँ किछु हँसी में, क्योंकि हर वीडियो में एक्चुअली ई कमेंट करैत रहै छथिन और बहुत ही बढ़िया हर एक लगैया, वीडियो और हर बढ़िया एक लगैया कि कतेक उत्सुकता हुनकर छै पूरा फैमिली के साथ। मतलब बबलू जी नहि, बहुत सारा लोक छथि जे करै छथि कमेंट, लेकिन हमसब चाहै छी जे 2024 में एगो एहन एपिसोड बने जाहिमे हर हफ्तामे हमसब लाइव अबू और लाइव एला पर में ओते तऽ मतलब कमेंट नहि पढ़ि पायब, लेकिन किछु बढ़िया बढ़िया कमेंट अहाँ सबके 10 गो नाम जरूर चुनि कऽ हर हफ्तामे पढ़ी और हुनको सबके लगतनि जे हमर सबके कमेंट फॉलो करै छथि की। जी जी। तो दर्शक बंधु फेर मिलब अगला एपिसोड में, अगला ब्लॉग में, और तब तक के लेल हमसब चलै छी। बस कोनो गलती हेतै हंसी मजाक में तऽ अपने सब क्षमा करब। नया वीडियो लऽ कऽ फेर अपने सबके साथ मिलब। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।